जीजाजी रे जीजाजी रे जीजाजी। कहबो ने केलियै, बैठ गेलियै। जीजू, गाड़ी के रोक देलिए। ए भैया, देखियो ने, बाजार दिसन गेलैया। हम ले कुछ और ले ने बोली न विचार। केहन प्रेम से अहाँ से हम बजै छियै, अहाँ केना कऽ ता पेड़ा हे, अगो बाप, गुदगुदी हमरा नहि लगाओ। मजाक करै छली ए सर, हम कहै छियै सीरियस मे छै तोरा दए रहल। जीजा जी, बड़ी पिताल है। चलो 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 चलो। बात नहि बुझली। की भेलो? हमर सर आयल छै। आँय? उल्टा सीधा कहै छै। तेना नहि होइ छै। गाममे ककरो सैर आयल छै तऽ छोड़ा सब ओहिना जिसका देलक। बेर फुट्टा अपना आँखि से बैठल छै, गप साली संगे ठिठियाइ है। ओतऽ से नाम कटा कऽ लाबि देबऽ, एहिठिना स्कूलमे नाम लिखा देबऽ। हम जे जायब तऽ कथी डिस्टर्ब कर देब? कर नहि उठत अहाँके? अपना गामसँ ओ लड़की जा न सकैए, अति सुन्दर लड़की छै। ई नहि बुझियौ जब कुछ जेबै, मरि जेबै तऽ हमरा छुट्टी भए जेतै। मरलोमे अहाँके पीछा लगल रहब। ए, जल्दी जल्दी ओहि पर में चढ़ू आ कूदू ओतऽ से।